संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 52 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। आगामी संविधान सम्पूर्ण नेपाली जनता के बराबर अधिकार देबलेल हेतैक उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री गच्छेदार के कहब। कांग्रेस माओवादी एमाले के पहिल एजेंडा संविधान निर्माण कर के नहीं रहल फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव के आरोप। धनुषा जिला में जारी कक्षा 8 परीक्षा में किछु विद्यालय कार्यक्रम के उल्लंघन करैत आई परीक्षा कालक संचालन। माओवादी नेतृत्व के सरकार हटा देव नेपाली कांग्रेसक सभापति कोइराला के चेतावनी। कि संक्रमणवादी सब एमाले के मधेश विरोधी के आरोप लगेने नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के कहब। मोहन वैद्य किरण पक्षधर नेता सब आइ भारत संग भेल विभिन्न समझौता सब जोड़लक। उप प्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार आगामी संविधान सम्पूर्ण नेपाली जनता के बराबर अधिकार देबलेल संविधान हेतैक बतौने छलथि। चैत मसान्त धरि शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचतैक उल्लेख करैत जेठ 14 गते कोनो हालत में संविधान जारी हेतैक गच्छेदार बतौने छलखिन। नुनिया समाज विकास परिषद नेपालक प्रथम राष्ट्रीय महाधिवेशनक उद्घाटन करैत गच्छेदार कहलनि जे जेठ 14 गते के भीतर यदि कोनो कारणवश शान्ति आ संविधान निर्माण निष्कर्ष में नहीं पहुंचा सकल त देश के संकट में फंसि जेतैक बतौने छलथि। शान्ति प्रक्रिया संविधान निर्माणक लेल पड़ोसी भारत सहित अंतर्राष्ट्रीय निकाय पैघ सहयोग करलाक कारणे समय पर संविधान जारी हेतै गच्छेदार स्पष्ट केने छलखिन। मधेसी जनता फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष सेहो रहल मंत्री गच्छेदार मधेसी मोर्चा मधेसी दलित जनजाति मुस्लिम सहित के अधिकार सम्पन्न बनाबऽ लेल प्रधानमंत्री सहित तीनू पैघ दल के बेर बेर दबाव दऽ रहल हुनक कहब छलनि। पिछड़ल तथा शोषित वर्ग अधिकार सम्पन्न नहि होबऽ धरि नेपालक विकास संभव नहि छै गच्छेदार कहने छलनि। कार्यक्रम में सिंचाई मंत्री महेन्द्र राय यादव, संचार राज्य मंत्री सुरीता शाह, मधेसी जनता फोरम गणतांत्रिक कार्यवाहक अध्यक्ष राजकिशोर यादव सहितक नेता सब संबोधन केने छलखिन। मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव नेपाली कांग्रेस माओवादी एमाले के पहिल एजेंडा संविधान निर्माण कर के नहीं रहल आरोप लगौने छथि। सत्ताक भर पर देश के बंधक बनाकर राखि रहल तीनू पैघ दल ध्यान केन्द्रित छैक अध्यक्ष बतौने छलथि। आइ सँ जनकपुर में शुरू भेल पार्टीक 3 दिवसीय राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत यादव संविधान बनलाक बाद संघीयता आ स्वायत्तता आबऽ के डर सँ तीनू पैघ पार्टी संविधान बनाबऽ नहि चाह रहल यादव आरोप लगौने छलथि। समावेशी आ लोकतंत्र एहि दल सब सँ एजेंडा कहियो नहि रहल उल्लेख करैत मधेश आंदोलनक कारणे बाध्यतावश तीनू दल एहि के स्वीकार केने छैक यादव आरोप लगौने छलथि। संघीयता बिना के संविधान लाबऽ के षड्यंत्र भऽ रहल छैक दावा करैत पहिचान बिना के संघीयता आ संघीयता बिना के संविधान मधेसी जनता के कोनो हालत में स्वीकार नहि छैक यादव बतौने छलथि। संघीयता बिना के संविधान अस्वीकार होबऽ के अवस्था में देखैत कांग्रेस आ वामपंथी पार्टी सब संविधान सभा विघटन करऽ के षड्यंत्र कऽ रहल हुनक आरोप छलनि। संघीयता बिना के संविधान लाबऽ के प्रयास कयल गेल तऽ मेची सँ महाकाली धरि फोरम नेपाल संघर्ष करतैक यादव चेतावनी देने छलखिन। माओवादी एकदलीय शासन लाबऽ के नीति सँ आगू बढ़ि रहल अछि कहैत बहैत नदी में उल्टा नहि हेतै वो माओवादी के सुझाव देने छलथि। वर्तमान सरकार के भ्रष्ट के संज्ञा दैत क्रांतिकारी सब सेहो भ्रष्टाचारी भऽ चुकल हुनक आरोप छलनि। कार्यक्रम में पार्टी के महासचिव राम साहेब प्रसाद यादव, कोषाध्यक्ष रेणु कुमारी यादव, केन्द्रीय सदस्य लाल बाबू राउत, केन्द्रीय सदस्य अर्जुन थापा सहितक नेता सब संबोधन केने छलखिन। सम्मेलन में अध्यक्ष यादव द्वारा प्रस्तुत राजनीतिक दस्तावेज पर विमर्श करऽ के कार्यक्रम छैक। 35 जिला के करीब 1000 प्रतिनिधि सहभागी 26 गते समाप्त भऽ रहल छथि। धनुषा जिला में जारी कक्षा 8 के परीक्षा में किछु विद्यालय कार्यक्रम के उल्लंघन करैत आई परीक्षा संचालन केलक अछि। धनुषाक ठेरा धरापानी स्थित विद्यालय आई जिला शिक्षा कार्यालय धनुषा द्वारा जारी परीक्षा कार्यक्रम के विपरीत परीक्षा संचालन केने अछि। कार्यक्रमक अनुसार आई सामाजिक विषय के परीक्षा छल, मुदा ई दुनू विद्यालय विज्ञान विषय के परीक्षा संचालन केने परीक्षा समिति के एकटा सदस्य जानकारी देने छलखिन। लापरवाही के सीमा पार करैत ई दुनू विद्यालय रवि दिन होबयवला विज्ञान विषयक परीक्षा आई संचालन केने समिति के ओ सदस्य जानकारी देने छथि। तहिना ठेरा विद्यालय में कक्षा कक्षा 8 में अध्ययनरत विद्यार्थी के कुल संख्या 157 रहलाक बादो शिक्षा कार्यालय से वो विद्यालय कुल 206 विद्यार्थी दर्ता करबने अनुगमन समितिक सदस्य जानकारी देने छथि। एहि प्रकारक लापरवाही कोना भेल एहि विषय में अनुगमन के लेल गेल टोली द्वारा पूछल गेल परीक्षा कार्यक्रम के विषय में कोनो जानकारी नहीं रहल विद्यालय प्रधानाध्यापक बतौने समितिक सदस्य जानकारी देने छथि। एहि विषय में शिक्षा अधिकारी राकेश श्रीवास्तव से पूछला पर एहि प्रकारक लापरवाही केनिहार दोषी व्यक्ति ऊपर शिक्षा नियमावली ऊपर कार्रवाई हेतुक जानकारी देने छलथि। शिक्षा अधिकारी श्रीवास्तवक अनुसार दोषी व्यक्ति ऊपर 1 लाख नगद जुर्माना आ 6 महीना कैद के संगे दुनू सजाय भऽ सकैत अछि। धनुषा जिला में विगत सँ अमर्यादित रूपेण होइत आयल कक्षा 8क परीक्षा में अनुगमन प्रक्रिया आरंभ कराक बाद किछु सुधार आयल श्रीवास्तव बतौने छलखिन। एम्हर परीक्षा सँ पहिने प्रश्न पत्र सार्वजनिक होबय के काज के रोकय के लेल जिला शिक्षा कार्यालय प्रतिबद्धता के बादो नहि रुकि सकल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक संस्थापन पक्ष जनकपुर में आई जन आंदोलन दिवस मनौलक अछि। जानकी मंदिरक प्रांगण में आयोजित कार्यक्रम में बजैत माओवादीक नेता सब जन आंदोलन से प्राप्त उपलब्धि के संस्था करबा लेल सबके गंभीर होबय के समय रहल बतौने छलखिन। संहिता सहितक संविधान आ शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाबऽ दल सभक प्रमुख दायित्व रहल नेता सभक कहब छलनि। माओवादीक धनुषा इंचार्ज रामचंद्र मंडल के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में पोलिट ब्यूरो सदस्य विश्वनाथ शाह, श्रवण यादव सहितक व्यक्ति सब संबोधन कयने छलखिन। एहि पहिने माओवादी जानकी मंदिरक प्रांगण सँ रैली निकालने छल। रैली नगरक विभिन्न भागक परिक्रमा करैत पुनः जानकी मंदिर पहुंच कऽ सम्पन्न भेल छलैक। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी नेतृत्व के सरकार हटाबऽ के चेतावनी देने अछि। सिन्धुलीगढ़ी में आई आयोजित पत्रकार सम्मेलन में आगामी जेठ 14 भीतर शांति प्रक्रिया संविधान निर्माण के काज सम्पन्न होबय के संभावना नहि देखल गेल सरकार हटाबऽ के चेतावनी देने अछि। संविधान नहि बनऽ के संभावना देखल गेला तऽ अविश्वास के प्रस्ताव लाबि कऽ वर्तमान सरकार हटायब हुनक कहब छलनि। वो सहमति सँ पछाड़ी हटि कऽ एकीकृत नेकपा माओवादी जनता के धोखा देला पर वो सब अपने समाप्त भऽ जायत ठोकुआ केने छलखिन। माओवादी विभिन्न किसिमक बखेड़ा खड़ा कऽ कऽ शांति प्रक्रिया संविधान निर्माणक काज के चाइख नहि देखौने आरोप लगबैत सभापति कोइराला लोकतांत्रिक संविधान जारी करऽ के काज के कांग्रेस जेहन केहनो त्याग करऽ समेत रहल बतौने छलथि। जनजागरण अभियानक क्रम में देश तोड़ धूप में लागल कोइराला पत्रकार यादव पोड़ेलक हत्या में संलग्न के कड़ा कार्रवाई कऽ प्रेस स्वतंत्रता के आस्था कायम करऽ मांग समेत केने छल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल के संक्रमणवादी सब एमाले के मधेस विरोधी के आरोप लगौने बतौने छलथि। शान्ति आ संविधान निर्माण में जनताक जनमत बुझऽ लगला बाद विशेष टेलीफोन संवादक आई दोसर दिन सर्लाही जिलाक पार्टीक नेता, नागरिक समाजक अगुवा, बुद्धिजीवी तथा संचारकर्मी सब संग अध्यक्ष खनाल एहन बात बतौने छलथि। अपन निवास डल्लू कयने बातचीत में अध्यक्ष खनाल नेकपा एमाले तराई, पहाड़ आ हिमालवासी जनता के सबके पक्ष में रहल उल्लेख करैत राष्ट्रीयता, जनजीविका आ मधेसी जनताक सवाल प्रति अपने सब संवेदनशील रहल दावी समेत केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी मोहन वैद्य, किरण पस्तर नेता सब आइ भारत संग भेल विभिन्न समझौता सब जोड़लक अछि। नेकपा माओवादी धनुषा सेक्रेटरी शोखीलाल पासवान, संयुक्त राष्ट्रीय जन आंदोलन समितिक महादेव यादव सहितक नेता सब असमान संधि समझौता सब आइ जनकपुरक जानकी चौक पर जोड़लक अछि। 1950 में भेल नेपाल भारत शांति तथा मैत्री संधि, सुगौली संधि आ विपा समझौता लगायतक समझौता सब जराओल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो संहिता बिना के संविधान जारी भेलै तऽ ओहि संविधान के जराबऽ के चेतावनी देने अछि। महोत्तरी जिलाक मठियानी में आई एकीकृत जन स्वास्थ्य शिविर के उद्घाटन करैत सद्भावना पार्टी के अध्यक्ष सेहो रहल महतो एहन बात बतौने अछि। पहिचान अधिकार सहितक संघीय लोकतांत्रिक संविधान जनताक इच्छा से उल्लेख करैत खस शासक वर्ग मधेसी जनता के अधिकार सम्पन्न बनाबऽ में आनाकानी कयलक तऽ परिणाम भयावह हेतैक महतो के चेतावनी छलनि। सेना, पुलिस सहितक सुरक्षा निकाय में मधेसी, आदिवासी, जनजाति सहितक पिछड़ल वर्ग के समावेश कला पर वो जोर देने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई जलवायु परिवर्तन के प्रभाव न्यूनीकरण के लेल एकर मूल कारक तत्व के पहिचान क पर्वतीय क्षेत्र के दिगो विकास में थप वित्तीय स्रोत आ क्षमता अभिवृद्धि के आवश्यकता रहल बतौने छलथि। राजधानी में काल्हि से शुरू भेल जलवायु परिवर्तन संबंधी पर्वतीय देश के अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के संबोधन करैत प्रधानमंत्री भट्टराई नेपालक जलवायु परिवर्तन से हिमाली क्षेत्रक जैविक विविधता के लोप भ रहल कृषि उत्पादन में क्षति, समग्र वातावरणीय प्रणाली में नकारात्मक असर आ ओहि क्षेत्रक वासी सबके जीविका के आधार असमंजस में रहल बतौने छलथि। नेपालक लेल हिमाल ऊर्जा, खाद्य सुरक्षा, पानी आ जैविक विविधता के बड़का स्रोत रहल बतबैत प्रधानमंत्री भट्टराई विश्वव्यापी रूप में बढ़ि रहल तापक्रम आ जलवायु परिवर्तन के असर सँ पड़यवला नकारात्मक प्रभावक समाधानक लेल सम्मेलन कोष ढुंगा साबित हैत विश्वास व्यक्त केने छलथि। वातावरण मंत्री हेमराज तातेड़ विश्वव्यापी तापक्रम वृद्धि सँ पर्वतीय क्षेत्र में पड़ि रहल प्रभाव कम करक लेल वैज्ञानिक तरीका सँ सामूहिक प्रयास आवश्यक रहल बतौने छलखिन। समसामयिक राजनीति आ सरकारक नियमित काज कार्रवाई के बारे में विमर्श कर आई बैसत कहल गेल मंत्री परिषद अंतर्गत के राजनीतिक समिति के बैसार स्थगित भेल अछि। साँच मंत्री परिषद के कार्यालय सिंहदरबार में बैसवाला बैसार प्रधानमंत्री के व्यस्तता के कारण स्थगित भेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। नीक परिषद के नियुक्ति में भेल व्यवस्था ऊपर उठल विवाद, विभिन्न आयोग सबके अवस्था आ देश में बढ़ल शांति सुरक्षा के अवस्था के बारे में विमर्श करवा लेल बैसार बैसवाला छल। आब बैसार काल्हि बैसत मंत्री परिषद के कार्यालय जनौलक अछि। कर्मचारी आ विभिन्न संस्था सबके नियमावली परिवर्तन आ परिमार्जन लगायतक विषय में बाद में विमर्श आयत। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल सेना समाजन आ शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में नहीं पहुंचल धरि बनवाला संविधान लोकतांत्रिक नहीं हाथ बतौने छलथि। गांव विकास समिति कर्मचारी संघ नेपालक तेसर राष्ट्रीय भेला के संबोधन करैत वो संविधान निर्माणक पूर्व शर्त के रूप में रहल सेना समाजन आ शान्ति प्रक्रिया रहलाक कारण संविधान मान्य नहीं हाथ बतौने छलथि। चैत 30 गते धरि शिविर खाली क सरकार के हस्तांतरण कर के आ शिविरक लड़ाकू के ओकरा सबक योग्यता अनुसार के पद में राखऽ के निर्णय नेपाली सेना करत बतबैत वो चैत 30 गते धरि एहन काज नहि भेल तऽ संविधान निर्माणक काज में समेत प्रभाव पड़त बतौने छलथि। वन्य जन्तु के चोरी शिकारी केनिहार दू गोटे शिकारी के पुलिस आई भिनसर हाथ हथियार सहित गिरफ्तार केलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय बेलबाड़ी मोरंग से गश्ती में गेल टोली इंद्रपुर 5 के 56 वर्षीय कविराज गुरुङ आ इंद्रपुर 5 के 28 वर्षीय मनवीर बी के दू थान भरुआ बंदूक सहित गिरफ्तार केलक अछि। बंदूक में बारूद लोड कऽ शिकार कर जबाक तैयारी में रहल शिकारी के घरे से गिरफ्तार कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय बेलाबाड़ी जनौलक अछि। नेपाल परिवार नियोजन संघ धनुषा शाखा के 33म वार्षिक साधारण सभा आइ से शुरू भेल अछि। आइ साधारण सभा सम्पन्न भेल तऽ बंद सत्र एखन जारी रहल अछि। बंद सत्र से नया नेतृत्व चयन हैत। सभा संस्था पदाधिकारी सदस्य लगायत विभिन्न संस्थाक प्रतिनिधि सबके सहभागिता रहल छल। आई चैत 24 अर्थात 30 वर्ष निरंकुश पंचायती शासनक विरोध में 2046 साल में जनसागर उतरल दिन राजतंत्र के विरोध करैत काठमांडूक दरबार मार्ग में रहल महेंद्र के शालिक तोड़क खोजला पर 4 गोटे के जान गेल छल। किछु राजनीतिक दल सब ओहि दिन के याद में आई विभिन्न कार्यक्रम कहने छल। प्रमुख राजनीतिक दल सब बीच चैत 24 के बारे में समान धारणा नहीं रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादी आंदोलन उत्कृष्ट में पहुंचल दिन के रूप में विश्लेषण आ विश्लेषण करैत जन आंदोलन के दिवस के रूप में मनाबि रहल अछि। नेपाली कांग्रेस तथा नेकपा एमाले चैत 26 के जन आंदोलन दिवस के रूप में मनाबऽ के निर्णय केने अछि। एहि बीच एकीकृत नेकपा माओवादी आई जन आंदोलन दिवस देशभरि जनसभा कऽ मनौलक अछि। शान्ति प्रक्रिया के सम्मानजनक रूप में निष्कर्ष में पहुंचाबऽ पड़ऽ के, संविधान जारी करऽ पड़ऽ के तथा राष्ट्रीय स्वाधीनता रक्षा के लेल माओवादी के संस्थापन आ वैध समूह आ राजधानी लगायत देशभरि के अलग अलग ठाम पर जनसभा केने छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। आगामी संविधान सम्पूर्ण नेपाली जनता के बराबर अधिकार देवल रहतै उप प्रधान तथा गृहमंत्री गच्छेदार के कहब। कांग्रेस माओवादी एमाले के पहिल एजेंडा संविधान निर्माण कर के नहीं रहल फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव के आरोप। धनुषा जिला में जारी कक्षा आठक परीक्षा किछु विद्यालय कार्यक्रम के उल्लंघन करैत आइ परीक्षा कालक संचालन। माओवादी नेतृत्व के सरकार हटा देव नेपाली कांग्रेसक सभापति कोइरालाक चेतावनी। कि संक्रमणवादी सब एमाले के मधेस विरोधी के आरोप लगने नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनालक कहब। आ मोहन वैद्य किरण पक्षधर नेता सब आइ भारत संग भेल विभिन्न समझौता सब जरौलक। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।